नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनुषाक 40% नागरिक मतदाता परिचय पत्र लेवा से वंचित। 4 बुंदे सहमति खारिज नहीं होबे राष्ट्रीय सहमति के सरकार बने के संभावना नहीं रहल माओवादी नेता गुरुङ के दावी। नेपालक शांति प्रक्रिया में भेल प्रगति के अमेरिका द्वारा स्वागत। वैशाख 5 गते भीतर संविधानक विवादित विषय में निष्कर्ष लागत संविधान सभा अध्यक्ष के विश्वास। राष्ट्रीय सहमति के वातावरण तैयार भेल एमाले अध्यक्ष खनालक कहब। आ जनकपुर में 40 गोटे खिलाड़ी सम्मानित। धनुषा जिला में एखनो करीब 40% नागरिक नागरिकता सहित अन्य कारण से फोटो सहितक मतदाता परिचय पत्र लेवा से वंचित रहला अछि। निर्वाचन आयोग द्वारा विगत वर्ष संचालित फोटो सहितक मतदाता परिचय पत्र उपलब्ध कराबऽ के कार्यक्रम अंतर्गत धनुषाक 40% जनता नागरिकता जिला से बाहर रहलाक कारणे एवं विदेश में रहलाक कारण से परिचय पत्र लेवा से वंचित भेला अछि। परिचय पत्र लेवा से बाँकी रहल नागरिक के लेल आयोग फेर से परिचय पत्र वितरण करऽ जा रहल निर्वाचन आयोग जनौलक अछि। जिला निर्वाचन कार्यालय धनुषा द्वारा आइ जनकपुर में आयोजित एकटा कार्यक्रम में निर्वाचन आयुक्त डाक्टर अयोधी प्रसाद यादव आगामी 3 गते से नामावली प्रकाशन के संगै नयाँ दर्ता शुरू भ रहल जानकारी देने छलथि। एहिसँ पहिने नाम दर्ता कराओल गेल व्यक्ति सभक विवरण में कोनो प्रकारक गलती देखा गेला पर सुधार करबा लेल समय देल जेतै हुनक कहब छलनि। मतदाता परिचय पत्र के लेल नाम संकलन करबाक उद्देश्य से निर्वाचन कार्यालय टोली अंतिम बेर गाँवी सब में जा रहल उल्लेख करैत अपन अपन नाम दर्ता कराबऽ लेल बाँकी सम्पूर्ण से आयुक्त यादव आग्रह केने छथि। तहिना वैशाख 3 गते नगरपालिका प्रत्येक वार्ड कार्यालय सहित प्रत्येक गाविस कार्यालय में विगत वर्ष संकलन कयल गेल फोटो सहितक मतदाता परिचय पत्र सार्वजनिक कयल जा रहल यादव बतौने छलथि। फोटो सहितक मतदाता परिचय पत्र के लेल नागरिकता पैघ समस्या के रूप में देखाई द रहल अछि। उल्लेख करैत समस्या अविलंब समाधान करबा लेल ओ संबंधित निकाय से आग्रह कयने अछि। कार्यक्रम में बजैत निर्वाचन कार्यालय के धनुषाक प्रमुख जानकी कर्ण विगत आर्थिक वर्षक तथ्यांक अनुसार धनुषा में 59,473 आदमी नागरिकता लेबऽ से बाँकी रहलाक कारणे फोटो सहितक मतदाता परिचय पत्र लेवा से वंचित रहल जानकारी देल गेल अछि। तहिना 19,515 गोटे जिला से बाहर रहलाक आ 71,243 आदमी विदेश रहलाक कारणे नागरिकता लेवा से वंचित भेल कर्ण बतौने छलथि। धनुषा जिला में सबसे अधिक क्षेत्र नंबर 5 में 67% आ सबसे कम क्षेत्र नंबर 1 में 60% जनता फोटो सहितक मतदाता परिचय पत्र के लेल अपन अपन नाम दर्ता कराबि चुकल कार्यालय जनौलक अछि। नेकपा माओवादी के वैध पक्षीय नेता देव गुरूङ चित्त बुझ नैजका विषय में असहमति जन्मित अपना सबके संस्थापन पक्ष शान्ति संविधान विरोधी के समेत गलत प्रचार केने बतौने अछि। आइ राजधानी में पत्रकार सब संग बातचीत करैत ओ चित्त नहि बुझल विषय में असहमति जनाब सेहो नहि पाओत व्यवस्था कोनो प्रजातांत्रिक व्यवस्था में नहि आयत बतौने छलथि। नेता गुरूङ मधेसी मोर्चा संग के 4 बुंदे सहमति खारिज नहि होबऽ धरि राष्ट्रीय सहमति के सरकार बनऽ के संभावना नहि रहल दावी केने छलथि। समायोजन रुचौने माओवादी लड़ाकू सबके नेपाली सेना में समायोजन कर सम्बन्ध में उत्पन्न विवाद मिलावक गृह कार्य के जिम्मा पौने कार्यदलक बैसार से विवादित विषय में सहमति जुटौने अछि। विशेष समिति के सचिवालय में बैसल बैसार मिल बाँकी रहल विषय में सहमति जुटौने अछि। कार्यदल कयने सहमति काल्हि भोर प्रमुख दलक शीर्ष नेता सहित बैसावला विशेष समिति के बैसार से अनुमोदन कयल जायत। छलफलक क्रम में कार्यदल सब विषय में छलफल जुटौने अर्थमंत्री समेत रहल माओवादीक तरफ से कार्यदलक सदस्य रहल वर्षमान पूर्ण जानकारी देने छलथि। नेपाली सेनाक माथत में गठन होवाला महानिर्देशनालय के संरचना लड़ाकू सब पाववाला तह छनौट समिति के स्वरूप तथा तालिम के बारे में कार्यदल में सहमति भेला अछि। तहिना क एमाले के नेता भीम रावल सहमति जुटाबऽ विषय में बैसल कार्यदलक बैसार सकारात्मक रूप में विमर्श भेल बतबैत सहमति भेल विषय के शीर्ष तहक नेता सब बीच फेर छलफल हैत बतौने छलथि। संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमाङ वैशाख 5 गते धरि संविधानक विवादित विषय में सहमति हैत दावी केने अछि। शान्ति आ संविधान निर्माणक लेल रिपोर्टर्स क्लब शुरू केने दबावमूलक अभियान अंतर्गत ज्ञापन पत्र बुझावल गेल संचारकर्मी के टोली संग बातचीत करैत अध्यक्ष नेमाङ कार्य व्यवस्था परामर्श समिति में प्रमुख दलक शीर्ष नेता सब केने प्रतिबद्धता अनुसार सेना समायोजनक काज पछाडि फिर्ता होब नैजका अगाडि बढ़ल उल्लेख करैत वैशाख 5 गते भीतर संविधानक विवादित विषय में सहमति हैत विश्वास व्यक्त केने छलथि। नेमाङ दल सबके प्रतिबद्धता अनुसार संवैधानिक समिति आ विवाद समाधान उपसमिति के बैसार बैस क सहमति कर आग्रह केने अछि। ओ सेना समायोजन के निर्णय आब संविधान बनत निश्चित भेल बतौने छलथि। संविधान निर्माणक लेल सकारात्मक दबाव देबऽ पड़ऽ के आवश्यकता रहल बतबैत नेमुआङ संविधान निर्माणक काज में सतर्क रूप में खबरदारी कर समेत आग्रह केने छलथि। रौतहट के विभिन्न स्थान में रहल सार्वजनिक स्थल सब उपयोग विहीन बनैत जा रहल अछि। रौतहट के उत्तरी क्षेत्र में रहल चंदीगाहपुर सहित आसपासक क्षेत्र सब में रहल स्थल सब जीर्ण अवस्था में रहलाक कारण बाट बटोही के आराम करऽ में समेत कठिनाई भऽ रहल अछि। विभिन्न समय में भेल बम विस्फोट सहित अन्य कारण से क्षति भेल चौतारा तथा पाटी पौवा सब मरम्मत दिस संबंधित ग्राम विकास समिति आ टोलवासी समेत सक्रियता नहि देखलाक कारण चौतारा सब उपेक्षित भेल स्थानीय भरत आचार्य जानकारी देने सहित। विशेष कऽ कऽ गर्मी समय में आराम करऽ के लेल नीक रहल चौतारा सब भेला सँ बाट बटोही तथा यात्री सबके कठिनाई भेल राजेश थापा जानकारी देने छथि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल माओवादी के लड़ाकू हथियार राज्य के माथत लावा के विशेष समिति के पछिलका निर्णय सँ राष्ट्रिय सहमति के वातावरण तैयार भेल बतौने अछि। शान्ति संविधान निर्माण में सिरहावासी संग सुझाव लेबऽ लागल विशेष टेलीफोन बातचीत में आई अध्यक्ष खनाल आब दल सब बीच सहमति के उपयुक्त वातावरण तैयार भेल दावी समेत केने छलथि। अपने उठबैत आबि रहल राष्ट्रिय सहमति के एजेंडा में विकल्प नहि कऽ सहमत भऽ कऽ संविधान निर्माण में देखल गेल विवाद सब समाधान करऽ पड़त बतौने छलथि। राष्ट्रिय सहमति के वातावरण के सदुपयोग कऽ शान्ति संविधान के सुनिश्चितता करऽ पड़त हुनक कहब छलनि। अपने निवास काठमांडू के डल्लुसा आई एमाले सिरहाक अध्यक्ष लीलानाथ श्रेष्ठ, एकीकृत नेकपा माओवादी के जिला इंचार्ज हरिनारायण चौधरी, मधेसी जनतापुरम नेपालक जिला अध्यक्ष किशोरी यादव, नागरिक समाजक चंदेव कामती आ महिला प्रतिनिधि सम्झना थपालिया संग सुझाव लेने छलथि। सुझाव देनिहार सब गोटे 2 दिन अगाडि विशेष समिति केने निर्णय सँ निर्धारित समय में संविधान आबऽ के आशा जागल बतौने छलथि। सप्तरीक पनसोरा में शिवशंकर दास के रहस्य में मृत्यु के घटना के दोषी के जल्दी से जल्दी अनुसंधान के दायरा में लाइव कऽ कार्रवाई करऽ पर में जोर देल गेल अछि। व्यवस्थापिका संसद महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समिति अंतर्गत गठित जातीय भेदभाव छुआछूत समस्या आ समाधानक उपाय अध्ययन उपसमितिक आजुक बैसार में दास के हत्या में संलग्न के कार्रवाई करऽ मांग कयल गेल अछि। बैसार में उपसमिति के सदस्य गोविन्द नेपाली, शिला कातिला, आशा कुमार सरदार, विमला नेपाली लगायतक उपसमितिक अध्ययन टोली भ्रमणक क्रम में घटना सुनियोजित भेल पाओल गेल त घटना में संलग्न जे केकरो भी कार्रवाई के दायरा में लाबऽ के मांग केलिए अछि। घटना जातीय विवाद के लऽ कऽ लड़का लड़की बीचक प्रेमक कारण भेल स्पष्ट देखल गेल ओकर सभक कहब रहल अछि। बैसार में गृह सचिव सुशील जंगराना घटना में संलग्न व्यक्ति के जल्दी से जल्दी कानून के दायरा में लाओल जायत आ दोषी साबित भेल त कड़ा कार्रवाई कयल जायत प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। प्रहरी महानिरीक्षक रविन्द्र प्रताप शाह उपसमिति देने थप सुझाव से अनुसंधान सहज हैत बतबैत ताहि के लेल जिला स्थित सुरक्षा निकाय के परिचालन कयल गेल बतौने छलथि। उपसमितिक संयोजक विनोद पहाड़ी घटनाक दोषी पता लगाबा भऽ रहल अनुसंधान के तीव्रता करऽ पड़त बतौने छलथि। शान्ति प्रक्रिया सम्पन्न करदेश भेल उल्लेखनीय प्रगति के लेल अमेरिका स्वागत केने अछि। नेपाल में रहल अमेरिकी राजदूत अम्बास मार्फत आई विज्ञप्ति जारी करैत शान्ति प्रक्रिया के क्रम में भेल पछिलका प्रगति के पत्थर के लकीर रहल उल्लेख केने अछि। विज्ञप्ति मार्फत अमेरिका एहि महत्वपूर्ण समय में दृढ़ संकल्प आ राजनीतिकता प्रदर्शन करऽ के राष्ट्रीय राजनीति के नेतृत्व के प्रशंसा समेत केने अछि। सब राजनीतिक दलक नेता के माओवादी लड़ाकू के नेपाली सेना में समायोजन तथा संविधान निर्माण काज सम्पन्न करऽ दिस एकजुट भऽ कऽ प्रयास जारी राखत समेत अमेरिका आग्रह केने अछि। शान्ति, प्रजातंत्र आ स्थायित्व हासिल करऽ के नेपालक प्रतिबद्धता के अमेरिका पूर्ण समर्थन रहल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। जनसंविधान निर्माणक मांग करैत आंदोलन में उतरल एकीकृत नेकपा माओवादी के वैध समूह आंदोलनक थप कार्यक्रम सब घोषणा केने अछि। विभिन्न छोट दल सब मोर्चा संयुक्त राष्ट्रीय जन आंदोलन समिति के आई बैसल बैसार सँ आंदोलनक कार्यक्रम तय कयल गेल अछि। राजधानी में आई पत्रकार सम्मेलन क देशक विभिन्न 10 मुख्य शहर सब में आम सभा करऽ के जानकारी देल गेल अछि। जन आंदोलन समिति जेठ 1 गते धरि दबावमूलक आंदोलनक घोषणा केने अछि त वैशाख 14 गते राजधानी में जन प्रदर्शन करऽ के निर्णय समेत भेल अछि। जेठ 1 गते देशभरि सँ संकलित कयल गेल हस्ताक्षर संविधान सभा के अध्यक्ष के बुझावा के कार्यक्रम रहल अछि। महोत्तरीक भरतपुर 9 पड़ोरिया में आई से 9 वर्ष के स्वागत करे दलित समुदाय अष्टजाम के आयोजना केने अछि। देश में शांति आ संविधान समय में निर्माण होइसा कामना करैत स्थानीय बासिन्दा के सहयोग में आई से अष्टजाम के आयोजना कयल गेल अछि। संत सुधार आश्रम द्वारा आयोजित अष्टजाम में 5 गोटे दलित समुदाय के कन्याकुमारी लगायत सयौं के संख्या में महिला सब शोभा कलश यात्रा में सहभागी रहल स्थानीय शिक्षक राजेन्द्र सिंह जानकारी देने छथि। कलश यात्रा लग गांव परिक्रमा क दलित समुदाय कन्याकुमारी सबके संत भगवत रामदास मंत्र उच्चारण करौने छल। अष्टजाम काल्हि समापन हैत। रथटक राष्ट्रिय वन में रहल दुर्लभ मानल जायवाला बन्देल तथा हरिण सब लोप भऽ रहल अछि। राष्ट्रिय वन में हरेक दिन शिकारी सब शिकार खेल जाकऽ बन्देल सब मारलाक कारणे बन्देल तथा हरिण लोप होइत जा रहल अछि। शिकारी सब हरेक दिन जिलाक उत्तर क्षेत्र में रहल पौड़ाई गांव विकास समिति में रहल राष्ट्रिय वन सँ अवैध तरीका सँ बन्देल के मारऽ के आ गाम में लजा कऽ मांस 400 रुपैया प्रति किलो बेचऽ के रहलाक कारण स्थानीय बासिन्दा सब बतौने अछि। दुर्लभ मानल जायवाला बन्देल आ हरिणक मांस गामक व्यक्ति सब बेसी सँ बेसी राजधानी लगायत विभिन्न शहर धरि पहुंचा कऽ बेसी मूल्य में बिक्री वितरण कऽ रहल स्रोतक दाबी रहल अछि। रामेछाप जिलाक अधिकांश सरकारी कार्यालय सब प्रमुखविहीन अवस्था में रहल अछि। जिलाक सरकारी कार्यालय सब प्रमुखविहीन भेला बाद सेवाग्राही के सेवा लेबऽ के लेल समस्या भऽ रहल अछि। जिला में रहल 29 सरकारी कार्यालय सब मध्ये एखन आधा से बेसी कार्यालय सब प्रमुखविहीन रहल अछि। जिला कृषि विकास कार्यालय, डिवीजन खानेपानी कार्यालय, जिला विकास समिति के कार्यालय, जिला शिक्षा कार्यालय, घरेलू तथा साना उद्योग कार्यालय, महिला तथा बाल बालिका कार्यालय, मालपोत कार्यालय, कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय, विद्युत प्राधिकरण, जिला वन कार्यालय, जिला आयुर्वेद कार्यालय लगायत 15 से बेसी कार्यालय सब एखन प्रमुखविहीन अवस्था में रहल अछि। सिन्धुलीक रानीचूड़ी गाविस वार्ड नम्बर 7 तीन तिले में तीन तिले सँ सक्रिय धरि दारू जुआ तास नियंत्रण कयल जायत। नयाँ वर्ष 2069 के आगमन संगे ओतुका महिला समूहक नेतृत्व में ई अभियान होबला अछि। समूह में पुरूष सबके सेहो सहभागिता करा कऽ गाम में गैर सामाजिक काज केनिहार आ जुआ तास खेल कऽ समय के बर्बादी करऽ के काज के अंत्य हैत जनाओल गेल अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। अंतर्राष्ट्रीय दबाव पश्चात सीरिया सरकार आई सब विद्रोही पक्ष विरूद्ध जारी सब किसिम के फौजी कार्रवाई अंत्य करऽ के सहमत भेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ अरब लीग के मध्यस्थता सीरिया सरकार युद्ध विराम के निर्णय में पहुंचल अछि। स्थानीय समय अनुसार आई भोर 6 बजे पूरे देश भरि फौजी कार्रवाई रोकल जायत सीरियाली अधिकारी सब अपना के बतौने मध्यस्थता के लेल राष्ट्र संघक द्वारादार नियुक्त पूर्व महासचिव कोफी अन्नान बतौने अछि। मुदा विरोधी पक्षक एकटा नेता कहलनि जे सीरियाली सरकार के एहन घोषणा कार्यान्वयन नहि हैत। काल्हि होम शहर में कम से कम 11 गोटे के मृत्यु भेलाक बाद सरकार युद्ध विराम के घोषणा करैत कहैत आई हिंसा अंत्य हैत बतौने छलथि। आब एकटा खेल प्रसंग। खेलकूद तथा सांस्कृतिक विकास कोष जनकपुर छठम राष्ट्रीय खेलकूद पदक हासिल केने 40 गोटे जनकपुर अंचलक खिलाड़ी तथा प्रशिक्षक सबके सम्मान केने अछि। कोष आई एकटा समारोह के बीच खिलाड़ी तथा प्रशिक्षक के टी शर्ट तथा कदर पत्र प्रदान क सम्मान केलक अछि। सम्मान होबय में धनुषाक 23 गोटे खिलाड़ी आ 7 गोटे प्रशिक्षक रहल अछि त महोत्तरी जिला के 1 गोटे खिलाड़ी आ 1 गोटे प्रशिक्षक रहल अछि। तहिना सर्लाहीक 2 गोटे खिलाड़ी आ 2 गोटे प्रशिक्षक रहल अछि त सिन्धुली के 4 गोटे खिलाड़ी सब रहल धनुषा खेलकूद पत्रकार मंच जानकारी देने अछि। एहि बीच जनकपुर अंचल के वार्षिक कैलेंडर सेहो आइए सार्वजनिक कयल गेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंतिम एक बेर फेर सँ। धनुषाक 40% नागरिक मतदाता परिचय पत्र लेबऽ सँ वंचित। 4 बुंदे सहमति खारिज नहि होबय राष्ट्रीय सहमति के सरकार बनऽ के संभावना नहि रहल माओवादी नेता गुरूङ के दावी। नेपालक शांति प्रक्रिया में भेल प्रगति के अमेरिका द्वारा स्वागत। वैशाख 5 गते भीतर संविधानक विवादित विषय में निष्कर्ष लागत संविधान सभा अध्यक्ष के विश्वास। राष्ट्रीय सहमति के वातावरण तैयार भेल एमाले अध्यक्ष खनालक कहब। आ जनकपुर में 40 गोटे खिलाड़ी सम्मानित। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचार दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।